मिथिलांचलक नंबर 1 यूट्यूब चैनल मैथिली खुशी अगला वीडियो देखबाक लेल अपने सब लाल बटन दबा के सब्सक्राइब कर म्या गे म्या। कथी कहै छी रे? भैया, नया साल में तोरा एकटा आदमी आन लियो। माई की उठा के लावली? ई छौ तोरा। हाँ। मानुख। मानुख? हाँ। बोल मानू। नहीं, मानुख मानुख। एकरा जे छै खेतो पीतो नहीं, मंगनी के नौकरी करतो। ई? हाँ, घर के अथी डोलिया ठड़ा कह दिया, पहरदारी करतो। भैंस लागरा ठड़ा कह दी, भैंस बारी करतो। ई। हर ला ठड़ा कह दे, हरवाही करतो। गहूं पटवे ले ओकरा ठड़ा कह दे, गहूं पटेतो। कौआ उड़बे ले धरा दी, कौआ उड़ेतो। गाड़ी पर बैठा दे, बैठले रहतो। कोनो ओसरा पर ठड़ा कह दे, ठड़े रहतो। ई बहुत सुपेरियर लोग छै मैगी। मुड़ी कहाँ छै, मुंह कहाँ छै? मुंह नहि छै एकरा, चुप्पा छै। रह, तोरा एकरा मुंह देखा दै छौ। देखली? तऽ बड़ीटा मुंह भए गेल एकर। हाँ। गो। ई तोरा मंगनी के नौकर छौ, एकरा पर कतबो बजबी, हाँ। ई तोरा नहि खिसिएतो। एको बेर तामस नहि करतै। एको बेर नहि तामस करतौ। एकरा जतऽ जतऽ नाता पुरैल पठेबी, नाता पुरैल चलि जेतौ। मेजबानी। हाँ, रोबोट कहै छी ने, रोबोट। हाँ। ई रोबोट में मनमानुक छै। तब तऽ बड़ बढ़िया छै। खेबो ने करता? नहि, एकरा पेट भरले रहै छै हरदम। हरदम पेट भरले रहै छै। हाँ, ठीक छौ। लावली कतऽ से कतऽ भेटलो? लावली एकरा गे ई बाध में छलै, असगरे टौआ टपर होइ छलैया। एकरा हमरा उठेने एलियै। तऽ ई जे छै तोरा कहियो मियाज अगर गरमाइ नहि छै। कहियो बेरामो ने पड़तै। कहियो बेरामो नहि पड़तौ, डॉक्टर लग नहि जाय पड़तौ। बाजबे ने करतै। हाँ, लेकिन मैं एकरा राख, पकड़। उ ले ले ने तऽ। ई टॉयलेट से टॉयलेटो नहि जाइ छै मैगी। चढ़ो तड़ो ने। नहि देखै छी, केहन बढ़िया छौ। बहुत बढ़िया छै। अंगना में ठड़ा कए देबै, हमरा अंगना में कुछो ने कोई लए जेतै। कौआ तौआ के तऽ देखै लए नहि चाहै छै ई। ई? हाँ, अगल बगल में चोरो जे एतो, हाँ। ई ठड़ा रहतो तऽ चोरो नहि एतो। ई डर से? हाँ। अपन किछो नहि। एहिमे देखै छी की लिखल छै, के एम सी। ए, जेबी पर। हाँ। बटमो बड़ बढ़िया छै एकरा। हाँ। एहन तऽ मूर्ति तऽ होनाइ मुश्किल रामलाल। है छै मूर्ति मानुख मानुख। या मानुख हमरा मानुख। कहले रहै छै, बूढ़ आदमी बिसरि जाइ छी। मागे। हाँ। एकरा जे छै, हाँ। से एकरा जे छै से तू एकेटा एकेटा एकरा चीज से बचाबऽ पड़तौ। कथी से? सलै नहि बारी है एकरा लए, नहि तऽ अपने ही बीड़ी पिए लग जाय, जरि कऽ भस्म भए जाइ छै। एकरा सलै नहि बारबै? जी। हेतै। एकरा राखि आबै छी हम दुआरि पर कऽ। हाँ, दुआरि पर के रखिया, चाहे जतऽ के रखिया। हाँ। हमरा विचार से एक ठिना ठाम पर के कोनो ठिना राखि दे, बुझली? हाँ। हाँ, मानुख से ई बढ़िया काम करतो अपना। बाप रे, कते कहली, ई ने खाय लए मांगते ने कुछो। एहन तऽ हाँ। होनाइ मुश्किल पहाड़दार मे। ठड़ा करी दो तक। बड़ी पहाड़दार लावली। हाँ। तू रख एकदम ठड़ा कर, देखै छी? ए देखी, ठड़ा कए देलियै तऽ ओहि जमाना के लोग छै, 6.5 फीट के लोग छै। एना रह न। हाँ। हाँ। एहिना रख देबी। हम्म। अरे गरे लोग नहीं हेतौ। कपड़ो ने किनऽ पड़तै, तोहर सूट जते छै ने पुरना, हाँ। सब इएह पीन। अगला समय समय पर छै जे एकर एक दी जे अथी जे छै, हाँ। कपड़ा साफ कए दिए। बदलि देबै। दादा गो, एनी आता यहाँ ना गो। हाँ, की कहै छी? एकटा बात कह ता। कह। हम अपना माय लग नया साल में मानू खाइन देलियै, ठीक रहलै ना? हाँ, एकदम बढ़िया भेलो। पहरा करतै, चोर नीक नहि भेलै। एतै। हाँ, नीक सब चीज भेलै। बड नीक हेतै। ई तोरा खानो तानो नहि खाइ छै? नहि, कुछो तऽ नहि। बगैर पैसा के नौकर भेलै नी गो। हाँ हाँ। हमर रामलाल कते बुझै छै। हाँ, बुझै छै। बड़ चालाक छै। केहन मुँह लाबलक। दादा गो, हम आइए मूर्ति कहै छै ने एकरा? नहि, नहि, मूर्ति मूर्ति कहै छै। मानुख मानुख। मानुख, बोल मानुख। बिसरि जाइ हाँ। छै, बोल मानु। अब हम तोरा कतौ चलियो जेबौ, हाँ। तऽ कोनो फरक नहि पड़तौ कि नहि दादा? हाँ, नहीं, पहरा करतो। करतौ ना? हाँ। ई घर में रहते। हमरा मान ले झूठ कहै छै दादा, झूठ कहता? नहीं नहीं, ओ बूढ़ सूढ़ आदमी कहलकै ठीके भेलो, अंगना में ले बैग, एकरा सजा के रखता। रात में तेल तेल दे के एकरा जाइत के सुता दिए भरि रात, भरि दिन खड़ा रख। भरि दिन खड़े रहते? हाँ। ई? सुतै नहि छै? सुतै छै, ठाढ़े सुतै छै, मानुख छै। ठाढ़े कए दै छै। रह, ठाढ़ा रह, रह। हाय गो, कते नीक हमर रामलाल लाबलकै। एकटा टांग बैठबो न करै छै। ए एना के अथी कर ने, डॉक्टर मरि गेलै टांग बंडेज करे वाला। कतऽ लए जेबै? रह एना रह। आब हमरा अङ्गना या तऽ कोइ एकोटा कुत्ताके नहि आबऽ देतै, नहि बिलाइके आबऽ देतै, नहि लोकके आबऽ देतै। आ कुछो जे कोइ चढ़ेतै तऽ तू हमरा कहिहऽ रातिके। तू ठड़ा रह, तोरा जे लगतै खर्च से देबै। एकरा नीकसँ राखबै हम, बहुत नीकसँ। नमस्कार, हम रामलाल संपूर्ण दर्शकगण का नया साल 2019 के हार्दिक मंगलमय शुभकामना। अपने सबका ई साल खुशमय बनल रहा। अपने सबका नया साल में नया स्टाइल के साथ मैथिली मिथिला से जुड़ल कॉमेडी अपने सबके समक्ष परसैत रहब और अपने सबके दुआ आशीर्वाद, अपने सबके स्नेह माया प्यार हम सब समटैत रहब। अपने सबका जब तक दम रहत तब तक अपने सबके गम भुलाबैत रहब और साथ में हमार मैथिली खुशी के टीम फुलमतिया आ हमर पूजनीय माताजी सेहो हमरा सभक साथ छथि। अपने सबके समक्ष हुनको सबके नया साल 2019 का शुभकामना दैला बजा रहल छी। फुलमतिया जी कम यार जी नमस्कार, हमर नाम फुलमतिया। हम नया वर्ष का हार्दिक मंगल में 2019 में हार्दिक मंगल में शुभकामना व्यक्त करै छी। हम फुलमतिया, प्रणाम। माता जी नमस्कार, हम रामलाल के माय रूप सुनेर नया साल में सबके अहाँ सबके नमस्कार करै छी। बहुत बहुत धन्यवाद दर्शक लोकनि, अपने सब के माया अपने सब के स्नेह पाबि कऽ हम सब धन्य धन्य छी। अहिना अपने सबके आशीर्वाद बनल रहतै। अहिना नया नया मैथिली मिथिला कॉमेडी सब अपने सबके समक्ष परसैत रहब, अपने सबके सेवा करैत रहब। जाड़मे अपना ओछाइन पर अपना सिरक तरमे हमर कॉमेडी अपने सब देखैत रहब। अपना अपना बाल बच्चा अपना अपना धिया पुता का शिक्षा दीक्षा दैत रहू। अपने सबके घर आंगन में साक्षात लक्ष्मी के वास हुए। अपने सबके परिवार सब दिन सदा फरैत रहा, फूलैत रहा, बढ़ैत रहा, यह कामना करैत फिर पुनः नया साल 2019 के हार्दिक मंगलमय शुभकामना दैत हम अपने सबसँ विदा भऽ रहल बा। प्रणाम। आगे मिया एके कोने गिरी गे? आ, कथी कहै छी? की भेल? की तुराला फिर नया साल में गिफ्ट आनि देलियो। हई कथी छियै? ई की लावली? एकरा जही ठिना खड़ा कर देबी तही ठिना कौआ उड़ेतो, जही ठिना भैंस पे खड़ा कर देबी भैंस चरबैत रहतो, जतै एकरा खड़ा कर देबी ततै रहतो, गेट पर खड़ा कर देबी पाले के काम करतो, हर ला खड़ा कर देबी हरवा के काम करतो। आ तोरा गहूम पटबै ला एकरा खड़ा कर देबी भरि दिन गहूम पटबैते रहतो। का करी खड़ा करू त? हाँ, आ कतबो एकरा पर खिसियेबी त ई तामस नहि ला रहतो एकरा। बात एको बेर हाथो छै। हाथो छै, मुड़ियो छै, दूटा टांगो छै। आ मुंह कतऽ छै? मुँह छै एकर अथी चुप्पा।